हरिसेन एकादशी के सुति रहै छथिन। आ उठै कहिया छथिन? ई देवोत्थान एकादशी के। एकादशीए के सुतितो छथिन आ एकादशीए के उठै छथिन 5 महीना पर? हँ, 5 महीना भेलै ने, अखार, साउन, भादव, आसिन, कार्तिक, हँ, 5 महीना। 5। गोविंद त्यज निंद्रा जगतपते तुहे चोथिए मामे। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। सबसँ पहिले एकटा जानकारी दऽ दी जे बहुत गोटा के शिकायत अइ जे फेसबुक पर वीडियो नहि अबैया, तऽ फेसबुक पर मिथिलांचल व्लॉग्स नामसँ पेज रहै जाहिपर स्ट्राइक लागि गेलै। दोबारासँ मिथिलांचल व्लॉग्स बनेलहुँ हेँ, जाहि व्लॉग्समे 2टा एस छै यानि डबल एस, ओकरा फॉलो कऽ लिअ जाहिपर ई वीडियो पोस्ट भेलै हँ। निश्चित फॉलो कऽ टा लेब कियाकि अहाँ सबके प्यार आओर आशीर्वादके बहुत बेसी जरूरत छै। आओर वीडियो आब एही पेज पर भेटत अहाँ सबके बेसीसँ बेसी। आओर अजुका व्लॉग छै देवउठान एकादशीके। हमर सबके जे देव छथिन देवता से 5 महीना पिछला 5 महीनासँ सुतल छलथि हेँ, हुनका आइ उठायल जाइ छनि। तऽ चलू अजुका वीडियो देखाबी। तऽ भगवानके वीडियो छै, कटौती नहि करबै, वीडियोके शेयर जरूर कऽ देबै, बुझि गेलियै। पहुँच गेलहुँ हेँ पूजावला अङ्गनामे। एतहि पूजा छै हुए भगवान। आओर उम्हर ककाश्री जे छथिन ओ जनउ मंत्रा रहल छथि। नया जनउ पहिर कऽ पूजा हेतै, पुरना जनउ पहिर कऽ कोनो पूजा नहि होइ छै, नियम छै। तखन अहाँके एकर मंत्र होइ छै, कियाकि मंत्रेबै तहने जनउके महत्व छै। तऽ मंत्रायल जा रहल छै, देख सकै छियै। पुरना जनउ जे छै खोलि कऽ नया जनउ पहिरल जाइ छै, कम्पलसरी छै, मतलब करहे पड़त कोनो पूजा पाठ। देखियौ नया जनउ पहिरला आ पुरना जनउके अहाँके पएरके तरफसँ निकालैके, कियाकि पएरसँ निकललाके बाद मतलब नीचाँ तरफसँ निकललाके बाद ओ अशुद्ध भऽ जेतै। तऽ आब ई जनउ अशुद्ध भऽ गेलै, एकरा कतहु पोखरि तोखरिमे विसर्जन कऽ देल जेतै। इम्हर अहाँके सत्यनारायण भगवानके जे छनि पूरा डाली छै, जाहिमे डालीमे मूर, अल्हुआ, भाँटा, केरा, फूल सब सबमे इएह सब हैत। कोनोमे लड्डू छै, कोनोमे सेब छै, देखै छियै मखान छै, मतलब दहियो तही छै, मतलब सजमनि हुए कएटामे, तऽ कएटामे सोन पापड़ी सेहो रहै, ई सब रहिते छै। हे सोन पापड़ी होइए एहिमे। डालीके उघाड़ऽ पड़त जाहिसँ अहाँ झाँपल नहि रहतै, तहन भगवानके नजर नहि पड़तनि ओहिपर। लेडीज सब तऽ गप मारबे करतै, कतहु रहै चुप नहि रहि सकै। या दिल्ली वाला धोती रे पर कसवा के बड़ गंभीर छी, मत नहीं है। पूजा शुरू। लाइट तऽ बियाह वाला लगा देने छै। अहाँके भेटत मिथिलाञ्चलमे। देखै छियै धोती, ठंडा लागै छै तऽ शॉल ओढ़ने छथि। अवस्था बेसी नहि भेलनि हेँ, लेकिन शॉल ओढ़ि लेला एखने। यौ सिट्टू भैया, कनि अहूँ आउ इम्हर, बनारस के पावन धरती से चलि कऽ। हौए एकटा हौए सब देखियौ ने धोती शॉल वाला सब छै। आ इम्हरो छै, इम्हरो कनि हटू तऽ। आइए धोती शॉल वाला सब हैया। कुसियार के बनल छै पूरा, नहीं हो? लेडीज सब चुप भऽ गेलै, गाना बिसरा गेलै। ओ पूजा दुआरे भगवान के आब कपड़ा वस्त्र देल जाइ छै, फूल वस्त्र सबटा। कै दिन पर उठलखिन भगवान? कते दिन पर भगवान उठलखिन है? कै महीना पर? बुझल है? अमर जी का है। लास्ट में पूछा अच्छा। किछु दऽ दियौ ने। है किछो के दऽ दियौ। लोक सब बुड़बक छै, बड़ आदमी देखै छै, लाखक लाख आदमी सत्तो देखतै। बाजऽ के रहै छै ने। हँ। सबटा चीज। नहि तऽ अहाँके चलबे नहि करत ने। सच्चे बाजऽ पड़तै बाप। छथि राम बिना तेना हमहूँ बेकल, भगवान बिना तेना हमहूँ बेकल, भगवान बिना। भगवान गेला तुलसी वन में, हम जियब कोना भगवान बिना। जेना राधा बेकल छथि कृष्ण बिना। आगू मे कोइ नहि आउ। जाओ जाओ जाओ। ई की कऽ देलियै यौ अहाँ आगू मे? जाओ। सुनू सुनू, पहिने सुन लिअ, पहिने इंस्ट्रक्शन सुन लिअ। नहीं नहीं, बुढ़ा गेली तहन करू। एके बेर सब एक बेर कहल जाइ छै। ब्रह्मेन्द्र रुद्रेण विवन्दमानो भवानी ऋषि वन्दित वन्दिनी अप्राप्ते तवे अंकिल कोमद छाया जागृत जागृत चन्द्रोपमाता मेघागता निर्मल चन्द्र सारद पुष्पाणि मनोहराणि अहं राज पुण्य हेतो जागृत जागृत लोकनाथ उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद त्यज निंद्रा जगतपते तुहे चोथे मामे। हे भगवान। सब गोटा ठाढ़ भऽ जाउ। एकटा बड़का हैंडीकैप ले, लाइट टाइट देबही ने तऽ बेसी नीक रहतौ। एक बेर आओर दियौ भैया। तीने बेर होइ छै। आरती। बैसो जाउ, बैसो जाउ। भऽ गेलै, अपन अपन डाली लइए कऽ जायब। वाह, तेहन लाइट दऽ देलकै है जे पियरो लड्डू लाल बुझाइ छै। लाइट हेवी ओ छोड़ू ने, अलुआ के तो लाल एहन बुझेले है। की करबै? रचि रचि लिखबैयौ। तुलसी पीरा, तुलसी भगवान के सेहो बहुत महत्व छनि मिथिलाञ्चलमे खास कऽ कऽ। काठी के अहाँ कलम बनायब, काठी के रोशना, काठी के अहाँ कागज बनायब, रचि रचि लिखबैयौ। महादेव के विसर्जन के लिए हाँ तऽ बम बम भू कहाँ गेलै? बम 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 भऽ गेलै की पूजा भऽ गेलन। भाई साहब एक कर दीजिए तो भाई साहब एक कर दीजिए। आरती दऽ दियौ अमर जी के आगे। ओम त्वमेव माता च पिता त्वमेव विद्या ब्रह्मं त्वमेव छोट के सब होइ छै दिक्कत। जाओ। के निर्माल बुध बढ़त बुध तऽ अइ ने। हँ, बौआ के तू लगबा ले प्रकाश, तोरा बुद्धि कम छौ। फेर अहाँके जे वैल्यू बनल जे अमर भाई के बजै और से केना होइते? दुर्वाक्षा तऽ मंत्र ककरो नहि अबै छै, अहाँके अबै। ई खासियत अहाँ क्रेडिट गोज टू अमरनाथ झा। भगवान के रखथिन तहन ने। चंद्रोगट चंद्रामृत चंद्रामृत। एकेटा देलहुँ। देखै छियै एकरा मिट्ठू के वीडियो कॉल पर लागल है। सीताराम, आइ भगवान उठि गेलखुन। आब आब पूजा सब हाथ लगतौ, आटा वाला प्रसादी खूब हाथ लगतौ। चौरठ आ घौरठ, चौराठ घौरठ सब आइ उत्कर्ष लेकिन पूरा सम्हारि लेलको। बाड़ीके मेन उत्कर्षे छौ आइ। लौ, हम नहि कहब तुलसी पता दी हमरा, जे देब हमरा तही पर भगवान खुश छथि। कतऽ छलहुँ हँ की पता आब। आयो अमर जी का कते दिन पर भगवान उठलखिन हँ? कोनो बात नहि, हम अहाँके हैं? वीडियो दऽ देने छी, देख लेब। एक साल पर है, एक साल का तो साल में एक बेर सुतै रेलवे ढाला पर। कते दिन पर उठलखिन हँ से? ई अहाँके अखाड़, साउन, भादव, आश्विन, कार्तिक, अगहन, पूस, 5 महीना पर। 5 महीना पर वीडियो भेजने छी। हरिसेन एकादशी के सुति रहै छथिन। आ उठे कहिया छथिन? ई देवोत्थान एकादशी के। एकादशी के सुतितो छथिन आ एकादशी के उठै छथिन 5 महीना पर। 5 महीना भेलै ने, अखाड़, साउन, भादव, आश्विन, कार्तिक, 5 महीना। 5 महीना पर अपन डाली समटलक। हमरो हेतै एकटा। भेट गेल। किशोर का अहाँ लऽ लिअ, जल्दी लिया घसकू, काल मंडरा रहल छ जजमान। डेली मंडरा है। हमर प्रसादी दे, हम व्रत व्रत नहि करै छी। केला मखान देलक। भगवान खूब बुद्धि देथुन तोरा। जेनाकि अहाँ सबके हम शुरुएमे बतेलहुँ जे मिथिलाञ्चल व्लॉग्स नया पेज जे छै VLOGSS एहिमे लागल हेतै, बस एतबे एकटा S जोड़ि देलियै या। एकरा फॉलो करनाइ नहि बिसरबै आ लाइक करनाइ नहि बिसरबै। आ भगवान वाला वीडियो छै तऽ भगवानके नाम पर एकटा शेयर निश्चित कऽ देबै, कएटा देबै। आ देवता जगलखिन, अहाँके किस्मत जगा देता। वीडियोके शेयर कऽ दियौ करकरा कऽ।